खाली घूमही मने रहै छी आ कोनो काम करबै तऽ नहि होत। दवाइ मेहमानी खाइ छी तब कैला घू हम काम करऽ जाउ। तऽ बैठे कऽ खैबै। ओ बहिन तऽ के खाड़ भऽ कऽ खाइ है? सब तऽ बैठे के खाइ है। अरे बा, हम से बात अहाँके कहले कि बैठ कऽ खाइ कि खाड़े भऽ कऽ? कमेबे नहि तऽ सब दिना फुआ कतऽसँ अहाँके खियाइत? नहीं, अहाँके खाइ ला मिली है नहि तऽ भऽ गेली। नहि तऽ कैला ओतऽ लोल फाड़ने छी? काम काम काम। कथी जेना बातचीत कर छी तू सब रा दुनू के? नहि नहि कुछो दीदी। एको रत्ती एकरा मन नहि विचारे नहि दीदी। कोनो बात हम कहै छी तऽ सुनबाइए नहि धरी हमरा बात के ई। चुप ना। कथी ने काइन बनि जाइ छै घर के। कथी कहै छ तू? हम इएह बात कहलियै दीदी कि कमेबी खटेबी नहि तऽ कतऽसँ सब दिना बैठ कऽ खैबै के? फुआ कते अथी कते दिना खियात? अरे ठीके बात तऽ कहै छौ कनिया। हम ई सब दिन कतऽसँ उपाय करि कऽ देबौ तोरा से कह तऽ। आ तोहर भाय भजाइ ओते दशा करै छलौ तब ने हम लए लाबलियौ। तोरा पर माया छलौ हमरा तऽ, लेकिन तोरो हक कोनो ओहि घरमे रे। बुझि गेलू दीदी, आब तोरो खियाबऽ के मन न हो हमरा। देखी, आइन आइन वाला बात नहि कर तू, बुझलिए? तोरा आइन कैले लगे हो? हम नीक बात कहै छियौ। आइ गे फुआ, नीक बात जे कहै छै तऽ हम कतऽ जाउ कमाइ ला? लेबर कुली में जाउ हम कमाए? आइ रे, लेबर कुली में कैले जेबे? दोसर काम धंधा नहीं मिलतो तोरा? गे दीदी, नहीं मिलै है। आ सोचने छली छोट बिजनेस करती तऽ ओहू के लागी तऽ पूंजीए चाहिए, सेहो तऽ नहीं है। आइ रे, जते धन संपत्ति है, पैसा कौड़ी है, सब रूपचन में के भऽ गेलै। आइ तोहर ओहि पर हक नहीं है? सएह कहि दियौ दीदी, ओतबो दिमाग नहि है एकरा। हाँ, हमरा नहीं है दिमाग आ तोरा बड़ दिमाग हो तऽ दऽ न दे कनिका पैसा। ठीके तऽ कहै हो, कैल ओकरा पर देखो खियाइ छी आइ। दुनू कोई मिल के हमरे पर लागल ह। या न, सुन न, कथी कहै छियै हम। जो चुपचाप, बुझली, रूपचन माला। हाँ। आ कही हमरा 10-20 हजार रुपया दह, हमरा काम है, हम कोनो काम शुरू करब। तऽ कैले नहीं देते उठौआ? ओते गे। ओते खेत। ओते। खेत जे उपजाबै है, धान चाउर दालि बेचै है तऽ सब ढोआ पूरे होइ है हैं। के कहली दीदी गाय, हम तऽ ओहि बात पर ध्याने नहि दै छलियै। केना नहि देती हमरा गाय? हमरो हक है। नहीं बेसी तऽ कमती में 10,000 नहीं सही तऽ 5 हजार तऽ दे। हाँ, 5,000 नहीं 10,000 लऽ कहिह। कोन होइ छै 5,000 में? कोन बिजनेस हमरा करबै? नहीं लोभ है कि एते चाही ओते चाही। हमरा विचार है कि नहीं 10,000 तऽ 5 हजार जे दऽ देत तऽ दुनू प्राणी तऽ पानियो पूरी तऽ बेचब। ओहनो हमर घरवाली सुंदर है तऽ गैंकी चपतै। अहाँ, हम नहीं जाइ छी पानी पूरी बेचऽ लागी। कनिया। चाउमीने बेचब। हाँ, यहाँ जायब अकेले, हम नहीं जेबे कतौ। कनिया। देबै तऽ गैंकी कतऽ से हेतै? रे पागल घसकल, ओकरे बाप गहिके दे से जरूर नहीं। कनिया बना बना दे, तू तू बेचिया आब ओ गहिके नहीं आ। बनाइयो तऽ देबे नहि। हाँ, बना। हाँ, ओरियाओ हम बना दे। हाँ, पहिने तऽ हम धोआ जाइ आनू छी। के जाउ। जाइ छी अरे लऽ के बैठला से आबऽ। नहीं होते काम। अबै छी। जो मांगे कहियो, बुझली कि नहीं? रूपचन में पैसा गठिया गठिया रखना है। उएह बात कहै छलियै तखनो से तऽ हमरे पर खौंझाइ छलैया। तू चिंता नहीं कर, गेल है ना ढुआ मांगबे करते। जा, कनी चाय बनावा के जा। भैया हो, रूपचंद भैया। क्या? हम छी भाभी। कोने सा चांद उगले से अहाँ अयली हमरा घर? आइ अभी चांद नहीं उगले, सूर्य उगल है रात में। की बात? कनी आबे ने भैया। बोल न बोल, हम अतो से सुनै छी। अपन लेबर नहीं मिली है, एना ताकऽ पड़ी हमरा। चल बोल। कहलियो ह, एहि बेर जे उ धान में जे पैसा भेलो ह तब उ ढौआ हमरो दह ओहिमे से। ए तोहर अर्जुन में ढौआ मांगाइल है, दियो हजारी पाँच सौ हिया निकाल कऽ। देखबै भाई, हमर सहोदर, ओकरा तऽ हमरा दिही पड़तै। भाई रौ, क्या दिन कदबा में गेल छी, क्या दिन बिरार में गेलही, क्या दिन तू जौन के खोजली, क्या दिन थ्रेसर में जाकऽ धान पेरा कऽ मिल में कुटा कऽ घर थेलही। कहाँ हम कोनो में एको दिन गेलियो ह? आ ये निर्लज्जा तऽ ढौआ कोन मुँह से मांगैली? आयो भैया, तोरा रहिते जे आँखि फोड़ि देलकै ठुनका से भौजी तऽ नीक बुझाइ ह? आ ओहिमे हमर हिस्सा नहि है से कहत। सुन न, दोसरो आँखि फोड़ि दितऽ एकर ओकर। करो। है। पहिले झपै छै। अहो दक्कन के तो तानो। तोरा हम कहि देने छियौ, जाहि दिन तू हमरा घर छोड़ के गेले फुआला, तै दिन तोरा कहि दिले अर्जुन, सब चीज जान तो फुआ। ई रूपचनमा तोर आइए। ई बुद्धि नहीं जानी ननिया तो एगो बात कहै छी सेंटर में आ ना सेंटर में कथी कहू भौजाई ध्यान से सुन आइए बढ़ गेल ई फुआ लग कूद कऽ तऽ फुआ आब नहीं दै है ढौआ कौड़ी से हमरा घर के आस लागि गेल ग फेर आँय है चुप बार बजली तखन से अहाँ दुनू प्राणी भैया भाभी छी ओहि दुआरे हम लिहाज करै तू छलियै कथी कर लेबे हमरा कथी कर लेबे हमरा हौ हम कैला तोरा कुछो करब तऽ निकल ना ऐसा आई हौ एगो बात कहता कथी भले हम नहीं गेलिए धान काटला हाँ। भले हम नहीं गेली कादो करला हाँ तो कथी हमर हिस्सा उ नहीं है ए हमर संपत्ति नहीं है कोन संपत्ति नु तोहर केना नहीं हो के नहीं तो ये नहीं ये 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 तोरा कहला से भ जतै तोहर संपत्ति फुआ हो फुआ ल जो नहीं अर्जुन। ओइ जे खैया ओइ जे रही रुकू ना हम कहै छी हे अहाँ हमर घर तो छोड़ के गेल रही बड़ चिकन आब अहाँ कोन मुँह से संपत्ति खोजै छी फुआ के संपत्ति में अधिकार अहाँ के हबे ने फुआ लग गेल ओकर भाई के अलग कऽ देलकै हमरा देवर के अलग कऽ देलकै जाउ रबै अपना मन से ढुआ नहीं मांगे आले फुए है तेरा कने ढुआ या फुआ पठवा कोई हमरा दिही के नहीं ये अर्जुन चुपचाप हमरा दूरा पर से निकलू कोनो सर संपत्ति में अहाँ के अधिकार नहीं है नहीं देब चुप बार कहै छी हमरा दूरा पर से जाओ घर छोड़ के गेल छी है घर छोड़ के गेल छी हाँ। तऽ हम अपन घर छोड़ के गेल छी ने आइलो छी तऽ हम अपना दूरा पर आयल छी केकरा दूरा पे आयल छी कोन दूरा तोरा चुपचाप जाओ कहलियो ने हमरा दूरा पर आयल छी एहि दूरा पर आयल नहीं हो जे तोहर कोनो दूरा नहीं हो। जो चार गो समाज के लके आगा जाओ छी। ओ चल चल जे फुआ समाज कान के जे भरने हँ कहबो नहि हाँ। तऽ दुनू प्राणी के तिल चटनी लेखा बना देतो अरे जो न जो भाई जो हम कहलू ना तोरा मारे छियो पीटे छियो सब कुछ करे छियो घर से धक्का मार के भागबै छियो दो चार गो समाज के कहे जाओ पुलिस और प्रशासन के होता लग जाओ चल चल घर लगाओ ओते ओतने पर रुक देखा दै छियो रे रे रुपचनमा कता छ रे हाँ बड़का सम्पत्ति वाला बनै छ कथी भेलै? तोरे टा सम्पत्ति हो हाँ गोला नहीं कर तो लाग्मा जा वाला त कथी भेलो तोरा आगे रे ओ ढौवा मांगलक ओहि अर्जुनमा त कैला नहीं देलियै ओकरा पूरा सम्पत्ति तोरे सबके भऽ गेला कैला देबी से कैला तोरे टा हक हा हाँ हाँ हमर हक कैला हाल लगलिए बेटा बना के त बेटा के अधिकार मत बाप दै है नहीं हम दुनू त भाई भौजाई छी नहीं देबै बेटा बना के लगलियै बेटा छियै नहीं बुझला हाँ बाप बेटा हमर भाइये के जन्मल ए छी फुआ गई ए तू झगड़ा लड़ाई नहीं कर तोरा जेना हम झगड़ा कर गेली गा नहीं के तू जेना जेना कहले हम तेना तेना केलिए आ रह गेली संपत्ति वाला बात संपत्ति हमरा बाप के है हम जानबे केना कथी करबे तोरा नहीं कैला बाप भऽ गेला बाप तू भऽ गेला बाप के बात नहीं जा नहीं तो तू फैसला करबे आज ककरा संपत्ति दे घे नहीं देखा ये फुआ कहने धइने तो हम दुनू छी नहीं हाँ। जोगा के तो हम दुनू रखने छी नहीं तो अर्जुन के केना दे देबै ए जगा के रखना छ त तोरे भऽ गेला गे फुआ गे फुआ हमरा एकटा बात कह तू शांति से सुन हाँ कथी सुन तो शांति से अर्जुनमा क्या दिना खेत में जाए चल खेत के छोड़ दे नहीं नहीं ठीक है खेत के बात हट छोड़ काम करके धिया पुता नहीं खेलबे कूदबे करते हाँ तू एकटा बात कह हमरा कथी बात कहू धन संपत्ति नहीं जोगेल के त नहीं जोगेल कखन धिया पुता है चल मान गेली हाँ बड़का भोजाई है ओकरा मान सम्मान से बचते कि नहीं बचते हमरा लग कनी उचित बात बचते कि नहीं बचते कथी? देखी फुआ तू ओकर बात नहीं बुझे छी तू मन ओकरा खाली मात्र चढ़बे छी उ एते बिगड़ गेली फुआ जे हमरा दुनू प्राणी के नहीं सुने ही ए कते बिगड़ गेल है कते नीक से हमरा लग रहे आ हलु बिगड़ गेल है अहाँ तऽ न्याय हले करबै हम बियाह शादी ओकरा क देबै उ आबो न घर पर रहो बनिया जी का हम नहियो कमेते खटे तैयो हम बियाह शादी कर सब देबै चीज कर देबै बियाह कर देबै तकर बादे हमरा कमा के लोग चार गो हंसैया आय से दो धिया पुता देव के केना बिलका के धऽ देने है आ दुनू प्राणी अरार के खाइ है के उ धिया पुता नहीं है धिया पुता नहीं रह गेलै जुआन भऽ गेलै जते तू सब बुझै छ कि ने धिया पुता है ओते नहीं रह गेलै हमरो तू सर संपत्ति ओकरा देबे फाटि कऽ की कथी करबे हमरा हम नहीं देबै सर संपत्ति अखने उ धिया पुता है हम ओकरा बियाह शादी कर देबै तब सर संपत्ति हम फाइट दऽ देबै हाँ ए तोरा लेकिन लग पहिले धिया देबै। पुता है हाँ। धिया पुता का बाप बने वाला है या धिया पुता है आय बियाह शादी हम करा देने छी बुझली कि नहीं आ पुतो हमर घर में है बियाह हो करा देने जहने फुआ सबके घर बिगाड़ने फिर ई फुआ फुआ गए कैले कैले बिगाड़ हम घर घर सुधारै छी कि तू बियाह करा देले तुम के करा देली बियाह गदैया गदैया अर्जुन के बियाह हो चुपे चुपे करा देलकै नहीं खोजलक बुझलक हम सब गार्जियन नहीं अही गार्जियन तऽ गार्जियन है जहिया पिताइ छला ओकरा बाजै छला निकालै छला तहिया गे फुआ गए कथी आइ तू हमरा घरे चारि बेर के बाजे लगा हमर सहोदरा बियाह केलक हमरा तू खोजबो नहीं केलक आइ संपत्ति तू फाटा हमरा घरे एले कैले खोजियौ आँय हमर छोटका भतीजा के दुनू के मिल के दशा करी आ एकरा खोजै छी हम कहाँ तऽ ठीक है फुआ हाँ तू एकटा बात सुन ले कथी सुनिए आज दिन से तोरा जने हमरा कोनो नाता नहीं है चल जो हमरा हमरा घर से निकाल जो अखिनते अखिनते। ए नाता नहीं है। हाँ। हमरा रखियो के नहीं है तोरा जरूरी। जो निकाल। जा निकाल, नतीजा लगा देबो सबटा के, देखियो लगा जा लगा देबो सबटा लगा हमरा पर नतीजा से कह देली जाओ। तब कहे ना एने एने फुआ पर कहावत बनल है, एने एने फुआ किसी को न हुआ, किसी का ना हुआ। सही बात की सबके घर बर्बाद किया, सबके किसी का न हुआ। सार पहले हमर कापू तब घर में बाव कली नचती गचती एकटा देवर ई त काल हरा सखनी एक नंबर के है। आब आब हरा ले पकड़ रख पकड़ ना, जो जो तोरा के जे मन है तू से करियो, बुझली? आब हम नहीं सकबो तोरा सब ना, तू कमाया के दै छा आ तोहर भाय हमरा धमकी पर धमकी दै छा। कैला हमरा घर से निकाले छे? जब हमर संपत्ति हमरा नाम पर भ जइतो हाँ। तो तोरो आधा देबो। रे बे, हमरा संपत्ति के कमी हबा नहीं हबा ना, हम जो हमर संपत्ति अपने हमरा काम लाग, तोर संपत्ति नहीं चाहिए। ए फुआ अकेले ना बजै छी, जतबो कि नहीं हमरा समझाइत देब सब दिन का। नहीं नहीं तोरा से नहीं जतबे के छ हमरा, बुझले कि ना? हमर बेटा आबै है कि नहीं कमा के, ओकर बियाह क देब, पुतहुआ के घर में उ जतते हमरा। जा तोरा से कोनो मतलब ना, से रिश्ता खत्म तोरो से। जो नहीं बाजू नहीं ना फुआ, अकेले ना बजै छी। हे कहलिए ना जा अपन घर में रहियो खुशी खुशी, न तोर साई कमा के दै छ, हम कहत पेड़ पर से तोड़िए पैसा। हे कन के दिन रह दे तब हम सब कतौ जोगाड़ क लेबे। हे जो तू भीख मांग के खेबे कि कथी खेबे हमरा से कोनो मतलब नहीं है। कहलियो तो आब हमरा नहीं रह गेले, नहीं रह नहीं रह गेले भाई भतीजा। जो निकल, जो निकल हर घर से। तिरुदा में हम सब कतौ जाओ? जता जो हमरा कोनो माने मतलब जो जो हमर दूरा पर से निकल तो जो। अच्छा चप्पलो त लिया दे ले चप्पल ले अपन जे जे हंसो दो ले जो। चलो नहीं रह देते। हे फुआ एना केना करै छी? सभे एकरा चलते होई नहीं, कमाई खटाई एते दिन से बैठ के खाई। फुआ एना नहीं करू न, रह दू। हम कुछ नहीं कर, हम गोर लागे छी, चुपचाप हमर घर से निकल जा। फुआ काल से जब काम करे चलू घर। त काल से जब काम करे ला निकल। चप्पल चप्पल पिन्ह, चप्पल पिन्ह त है, चप्पल पिन्ह हमर जमाई के लगे रहो, चप्पल पिन्ह निकल। फुआ एना नहीं पिताओ न। हम नहीं पिता छी, निकल। जो पैसा कौड़ी कमेबा ना त इहे फुआ ले खरसारी लक जो। भाई चल, पैसा कौड़ी कमाबे त हम कैला आबू तोरा लगे? हां खाइ ले दै छियो त फुआ बड़ बढ़िया छै, आ पैसा के नाम ले लो त केना आइत में लगलो। नहीं चाही तोर एकर साड़ी, हमरा साड़ी पिन हमरा नहीं रह। एहे ओनी कत जाइ छी? चलू ना घरे, भैया के गोर मुर लगबी नहीं त उ रह दे के। चलू ना घरे। ए ओइ दिन घर लग गेट लग गेल रही से घुसी नहीं देलक, आ आई वो घुसे देते। अहाँ गलती केली त पिताल होती। चलू ना हम बात करबी, हम गोर मोर लगबी भैयो के हम दीदियो के। कोनो चलू नहीं। गलती नहीं कैलियै। ओ तो बात नहीं करू, चलू घरे पहिले। नहीं मानती बात बुझू ना, हमर है एगो दोस्त के घर, ओकरे घर दू चार दिन रहब। चलू। नहीं हम ककरो घरे नहीं जेबै, अपने घरे जायब। चलू भैया से हम बात करबी, चलू ना। कने कथी है? आइ अरुआ के पत्ता लाबा आ ओकरा तरब आ बढ़िया से फ्राई क के तेकर बाद अहाँ के उ तरकारी में धरब। कते रौदा में भैया के गोर पर के की बात के छौ? दीदी गोर लगै छी हमरा। हमरा गोर तोर नहीं पकड़। के हो क्या होते ओकरा बहु होते, क्या होते ये ओकने रा? हाँ भैया ये हो। हे दीदी हमरा और के रह दू, हम कत जेबै अनका घर नहीं रहल। गोर लगै छी दीदी अहाँ के हम। हे हमरा गोर तोर नहीं पकड़, हमरा तोरा से कोनो दुश्मनी नहीं है, जेहा से त एकरा से हब निकम्मा से। हे भाभी उठा, हम दुनू हाथ जोड़ के विनती करै छी, जे गलती कैली से माफ कर दू। एहन रौदा है जे हम सब 10 मिनट कतौ चलि जेबै त वही जरि जेबै। राखि लू घर। रो तोर बात बुझ गेलियो, फुआ नहीं रह देलको बिलगा दिल के भी। भाई सीख ले आए, हुआ किसी का न हुआ। रहे देबो तब न बुझबै किसी का न हुआ। ये अर्जुन रह देबो, तू हमर भाई छे, बुझाइ कर रह दे बुझली। देखियो रह नहीं देब से बात, अहूँ के घर द्वार अहूँ ओहि घर के चिराग छी नहीं त केना यहाँ के हिस्सा नहीं देते। लेकिन फुआ अहाँ के कान भर के एक कऽ देने छल। देखियो केहन ब्याह कऽ लेली, हमरा सबके शौक नहीं छल, एको बेर खोजबो कैली अहूँ, फुआ पर निकलि गेली ओहन अहाँ खोजली। हे भाभी क्षमा कर दू, बहुते बड़का गलती भ गेल। रो रो नहीं रहे ढेवा, घर में ढेवा नहीं रहे 2 लाख रुपया, तोरा ब्याह नहीं कर सकती हम। कहलियो त तोरा हम नहीं खियाब सकती रा। गलती भ एकटा बात कहता, जेठ भाई के कहल के नहीं करे, एक थप्पड़ मार देलियो तहिला ने फुआ चलि गेल तू। भैया तू जेठ भाई नहीं छा, तू हमर बाप दाखिल छा। से बुझने रहते तो तू हमरा घिने बेते। आइ दिन से तू हमरा काटो के फेंक देबा तो हम बुरा नहीं मानबो। ए हमर भाई तोरा कैला हम काटो, तोरा हम कैला पीटू कैला मारबो, तू नीक से रह ना, घर में हंस बोल कर रह, जे काम धंधा है ओइके देख, आ छड़ा से बियाह नहीं कैली। घूम जो। ये आ बियाहो कैली, बहू के जिम्मेवारी है केना के ओकरा चारि गो कपड़ा लत्ता जोड़बै चितबै, ओकर ऐसन पैसन बुझली सब चीज जोड़ऽ पड़त अहीं के। कते दिन हम सबसे कहू तऽ? उहे फुआ अखनी घर पे आयल छलू भीन करबै ला, बोलू भीन कऽ दै बोलू दुनू के। की तू कह, तोरा भीन होय के मन है हमरा सा? भैया हम भीन दिन नहीं होबे, हम और के जे है कहते दुनू गोरा से हम करबे। तऽ भेलै ने ये देखियौ कनिया कते समझदार है, छोड़ दियौ जे गलती अर्जुन कलकै मान लेलकै अपन गलती, नहीं बड़का बात है। कनिया ओ अखनी गलती मान लेलकै तऽ मान लेलकै, छड़ा कनि हरपटा है बुझला, एकरा हाथ डाँट के तोरे राखऽ पड़तौ। जाओ लाओ बैग धरू चलू घर में। रखबै हम किया, कहबै जे है कहते दुनू गोरा नहीं से है करऽ लागी कहबी हम। हाँ ठीक है, देखिए छियै हमहूँ महीना दिन जा चल जाओ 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 के लऽ के जाओ भीतरी चलू गोर हाथ धो चलू, ओते गर्मी में हम पानी उनी लब छी। चलू चल साला कुर्सी लाने आन, हम कतऽ बैठू? जाओ ना हम दै छियै, जाओ कनिया जाओ। देखली एहि समय सबसे बड़का बात है बुझलिए, समय पकल खुलले कि नहीं। फुआ कतबो चाहलकै तोड़ दीदी दुनू भाई के, भाई एक भऽ गेलै कि नहीं। की कहै छै, मन तऽ छल हमरा अघोर भऽ गेल, लेकिन कनिया के मुँह देखले ने तऽ छाड़ा के कुछो कहऽ के मन नहीं भेल ग। हो ओहि बेचारी के कोनो दोष नहीं बुझलिए, भले कुछो नहीं कहलिए, अर्जुना के सुधार देतै कि नहीं 1 लाख। हाँ तो कनि तू अपन ध्यान दिह। ध्यान देबै हम, हम हम पानी देबो तानी कनि ऑफिस दै तक। छी, हम पानी दै छी बैठू। ले।